हमरे है कथी मुँह तके छा सोलर पर चार्ज ओहि दुआरे रौदा में छै। अच्छा ले अथी कर जो। रुक रुक, हम अग्नि उठा के लबै छियौ। जल्दी आइए। जल्दी कर बाबा हो, बड़ी देर से गाँव लागल। जल्दी कर, जल्दी कर, जल्दी। अंदर आय, अंदर अंदर जामी आय अंदर। तो सब शांत रह, आय अंदर। तोर चप्पल। आय अंदर, ई सब हटा हटा। आ एकरा झन झन के दवाई हम ठीक कर देबो। हटा ई सब, धर एन उठा के धर। बाबू बाबू कना नहीं कान में धर ना। कनका उठाबो न। अरे ओहिमे केहन केहन जड़ी बूटी देने छियै, एहिमे तऽ सब जल जड़तो ओहिमे। हमरा से बेसी भारी। बैठ बैठ, आय चलबा, हम रूप में आता हूँ, फलानी का सबके साइड कर दिया। चुप न बौआ, भऽ जेतै ठीक, चुप न पदना बाबा। बाप की जय, धर्म की जय, नीचा सुपर परमेश्वर, आओ गुरु दीनानाथ साखी रैया, आओ बौआ आओ, हम ही छियो गुरु दीनानाथ के आसन डोले। ए उठा, ए ए उठा उठा, छोड़ दो छोड़ दो, साइड हो जा, सब साइड हवे। ए साइड हो जा। ए बौआ तू ना कुत्ता बोल, खानी उंगलो। ए बोल, ए तो छोड़बी कि नहीं छोड़बी जाने? हम नहीं छोड़बा। ए तोरा छोड़ पर तू। ए छोड़बी कि नहीं छोड़बी? नहीं। ए छोड़बी कि नहीं छोड़बी? नहीं। ए छोड़बी कि नहीं छोड़बी? नहीं। के तोरा तो छोड़ी परबे करतो गे। नहीं, के बाबा के टिकी छोड़। ए धार में धार में जल्दी पकड़, धार में धर। चल और जल्दी, नहीं छोड़बी ही। आप देखा दे एक बार, आप फिर देखा दे, हो कि ना हो, हो कि ना हो। बाबा हमर कनिया हंसे लगलो। अरे अभी ये चुप चुप। अब ठीक हो गेलै। अभी अभी आप देखे जो हमरा अंतरा में ध्यान से देखा दे, फिर हो कि ना हो। हो तब भगवान। तुरंत छथिन बाबा, गोर लागि। अस्थिर रह बच्चा, अस्थिर रह। अब मन हल्का लगे। हम कहलियो नहीं पदना बाबा भारी ही कर। अस्थिर रह बच्चा, तोरा साथ आंटी, होता, अस्थिर आगे रह, काम भऽ गेल। अस्थिर रह। मन हल्का लगे। हां जा। जाइ छी बौआ हम के। हौला लगे। एहने एगो बेर दूगो चेक के कर बा। होते दिक्कत त लाबैत रहब। बाबा पूजा दिया। होतै होतै। मन हल्का, मन हल्का लगे। हमरा चिन्है छियै? हमरा के छी चिन्है छियै? एगो तऽ बेटा सोना सन के बेटा। हाँ बाप रे बाप, टाबस रे घर वाला हला काने चले बाहो बाहो, हम बिन सिम काट के केना जीतियो बाहो। है चला सुना, हमरा एक बेर ध्यान कर दा हो कि ना हो, तब हम तोरा हम ध्यान से कह देबा आ जे चीज देबा उ रखिया। बाबू डर लगियो। नहीं डरे बेटा, माय ले बेटा, माय के ठीक भऽ गेल बेटा। है बेटा के धरू ना। मेन जड़ जे छला नहीं सब त आधा त हमरा चौपायर पर डरते सब भाग गेल हो। हाँ मात्र जे ई है छला जरियाठी, ई है जरियाठी करकबी देवी जरि रहल हो। तो जड़ रहे ना वही में कुहकतै, वही में कुहकतै। चिचियाइ हो बाबा, हमरा सुना रहल हो। तो जड़ रहे ना कहियो बचबो। जरियाठी वाली के वही में धऽ देलिया, बुझला? आप तक कहियो नहीं नहीं हेतै। ए जिंदगी में ना आता, सुन ला। हाँ ई अक्षत दै छियो, ई तुलसी पत्ता ह। ये ठीक रह तू, थूक के तर में केला। अस्थिर से बौआ सुन ले कान खोल के, ई अक्षत ई तुलसी पत्ता की करिहे, काल्हि खाना भोरे उठिए सवा पहर दिन रहतौ, की करिहे एक हिंस खूंट में बान्हि लिहे, एक हिंस की करिहे गुरु दीनानाथ के साखी राखि कऽ की करिहे खा लिहे, एक हिंस की करिहे तो की करिहे अपना तकिया में कुछो में खूंट में तकिया में घुसा के बान्हि दिए, एक हिंस की करिहे देहरी पर गाड़ि दिए, तोरा घरे जते जो भूत प्रेत तो सब हटि जतौ। आ एगो गप सिखा दै छियौ, ककरो घरे जइहे त अचरा के खुद समेट के रखिए, कैला कि तोरा 7 गो पुत्र के रक्षण हौ, एगो हौ 6 गो बेटा और होतौ, मन अस्थिर करिए, मन के हद रहिए ने ले हाय अचरा खोल, अचरा खोल तू जल्दी, अचरा खोल, अचरा खोल जल्दी। बाबा एगो बात। अभी कुछ नहीं, अभी रुक, अचरा में लिया दे एकरा हम। जल्दी खोलू ना। अरे अचरा मिल, अचरा मिल। बड़ लाज लगी हो, बड़ मुंह घुमाबै हो तोरा से। आय गुरुदेव साइड पर आय तोरा धारे पुक तोरा जुटो के दुख सब दुख तोरे काट पकड़। तो वही कैस के चिकरन हम कहै छियो, दिक्कत भऽ जेतौ बाद में। जो बुआ जो जा जा रहते कहलिए धामी जी। हाँ हमर बेटा जेटका बेटा है। हाँ एकरा 10 बरस भ गेल, दोसर धिया पुता नहीं हुई। देलिया 6टा और ह, पहले ह 7 गो छला ह, आब तो देख ना ओकर अचरा खुलि गेल है, दूध जका देखिए धर के धर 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 साले साले होते तो टेंशन नहीं ला, मगर तहु तंदुरुस्त रहिया एकदम। मुर्गा मुर्गी नहीं खैहा, मुर्गा मुर्गी खैबा कान पकड़ चाहे से हम दारू मात मुर्गा मुर्गी सब। आब सुन ला सुन ला। हाँ हम जे कहै छियै कान खोल के सुन ला, एकरा 1 साल तक हाँ बेसी भीड़गर काम नहीं कर दिया। कथी कथी सुन ला। ठीक है बाबा। नहीं बर्तन मोज दिया, हाँ नहीं चूल्ही के तावला बैठा दिया, बुझला। हाँ आ नहीं एकरा मसाला पीसे में रह दिया, बात बुझी जा कि नहीं बुझी जा? सब बुझी छी। आ नहीं छौंकल तौंकल कोनो सामान कर दिया 1 साल तक। काहे बाबा? हाँ एना में तो कोनो कामे नहीं करते। करते 1 साल तक कोनो काम नहीं करे। ओकरा जे कह देल है ई काम उ काम नहीं कहियो करला। हाँ तो तोहर बहू जाके करतो। रे बुरबक ओकरा कहलिया वो अस्थिर रहते तब न खाते पीते बना के खियाते, त देख कनका रात रात होते तो बेटा दिया ता होती रे। बहू हुई वो करू है जाने को। हाँ आ तो जो डील करगा डील कर डील पर से हम त कथी कहै छी हमरा कहू ना, कथी बतिया अपन चेला गुरु बादो में जे बात करता आप चेला करता तोर दुख क्लियर भ गेला। आब हम जाइ छियो, आउ छोड़का हम रंथ तोड़ी छियो, छोड़का धामी आउ त कथू कह हम रंथ तोड़ देब जल्दी कर। देखो हां हमार बाबा जी तो कुछो खाए पी नहीं है, नहीं खाए, बस तोरा चढ़ौना त परसुए दिया मतार ले जो ना, मतार ले जो ना चढ़ौना परसुए दे पर तो कला देवी के चढ़वा पड़ते। हाँ। 108 खसी मानने छिए तब 5 गो और दोसर कोई देते 2 गो तू दे दिए। हाँ आ 1 से बाबा जी अपने जेब में से पैसा लगा के चढ़ाते 2 गो खसी दे दिए। हाँ आ हमरा लागे आधा कार्टून स्ट्रांग चलते बियर। हाँ बियर होते। हमरा बहू के ठीक भ गेलै, हम त एते खुश भ गेली। त एना करन त एक कार्टून दे दिए। हाँ पूरा ठीक भ जेतै ना। हाँ तो 1 साल तक हमरा घर वाली के सेवा करे पड़ते। हाँ 1 साल के बाद अहाँ के हम बोलायब, बाबा जी छुट्टी देते या यो तो 1 साल बाद हम जिंदा रहब कि मर गेल रहब से की था कैला बाबा कोनो दिक्कत दे लेन देन में क्लियरे रही त ठीक रही। अच्छा वो तो एक कार्टून बोल जा। हां होते होते जा कथी बात भागल भागल ए हम रुक रुक हम तोरे छु पूजा तोरे छौ कहां कोई जाए है ए जाओ तो हम ए रुका ना रुका कर कथा ले ले चल बारे। आब है तने हम अपना कन्या से पूछ लै छी। आप पूछ कि कथी करबा, हमरा डांड दुखा देला तो सब। हमरा चिन्है छियै आ देखला ले तू हमरा खेलवा देले कहै छियौ। देखला बाबा बड़ी देर से स्टॉप भेल होय, एहने स्टॉप रह दियो सब दिन। रे की कहै छियै? की नहीं कहै छियो, मिस्टेको से जे कनिको लीक भेलो। हां त दुनू लाठी कोच के जाम क देब। नहीं बोला नहीं हो तो अब हमरा पूजा तोड़ दे। अरे बाप रे चल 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 जा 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 चल बाबा चल कुटी में सब सामान रह दो साफ करो तो नहीं चलो चलो तो बाप रे बाप।